आइ हम आबि गेल छी छिन्नमस्तिका स्थान। छिन्नमस्तिका स्थान उजान गाँवमे छै। उजान गाँव यानी लोहना लोहना जे अथी छै स्टेशन, ओहिसँ कनिकबे आगाँ एबै तऽ अहाँके पहिले भेटत बिदेश्वर स्थान। नहि, ओ ओहिसँ उम्हर जेबै तऽ बिदेश्वर स्थान, एहि साइड एबै तऽ छिन्नमस्तिका मन्दिर छै। छिन्नमस्तिका मन्दिर अबैके हमरा बहुत दिनसँ रहए जे हम छिन्नमस्तिका मन्दिर पर आबी। आइ संजोगसँ मौका भेटल अबैके। आइ हम आयल छी छिन्नमस्तिका स्थान आ अहाँ सबके पूरा वीडियो छिन्नमस्तिका स्थानके कतऽ की छै, केना छै, केना पूजा होइ छै, की होइ छै, ई टोटल ई वीडियोके माध्यमसँ हम अहाँके देखाबऽ जा रहल छी। ई छिन्नमस्तिका भगवतीके मेन गेट छै। ई मेन गेट छै, कते सुन्दर ढंग से ई गेटके बनायल गेल छै। आ इम्हर देखियौ, चारू साइड अहाँके हम देखा दै छी। ई सब मंदिर के कैंपस के चारू साइड से घेरल छै, से पार्ट छै। ई अंदर में अहाँके मैया के अथी छनि। चलू, हम अंदर जाके हम अहाँके देखबै छी। फिलहाल ई देखियौ, गेट देखियौ। एहि गेट से हमसब एंट्री मारबै। केओ भी अबै छथिन, दूटा गेट छै, एगो तऽ पूरब के तरफ आ एगो दक्षिण के तरफ। तऽ ई पूरब वाला गेट से हमसब एंट्री मारि रहल छी। चलू, अंदर चलू, अंदर जाके मैया के दर्शन कराबै छी। ई देखियौ, आब पहुँच गेलहुँ हम छिन्नमस्तिका भगवती के द्वार। एहिठमा देखियौ, मैया के केहन छनि अथी बनल, से हम अहाँके पूरा सीन देखाबै छी। देखियौ, ई मैया के छथिन, ई छिन्नमस्तिका भगवती छथिन। एकर दूर से हिनका हम अहाँ शॉट लै छी। ई देखियौ, एतऽ कोनो मंदिर नहि बनल छै, किछु नहि बनल छै। खाली खाली मैया के नीम के पेड़ के नीचे अथी बनल छनि, बस ओकरे पूजा होइ छै। इम्हर आगाँ आओर की सब छै से हम अहाँके देखाबै छी। इम्हर देखियौ, अगरबत्तीके जे छै से स्टैंड करैके लेल कते बड़का अथी बनायल जाइ छै, बनायल गेल छै, जाहिसँ लागि रहल यऽ जे मतलब पूजा श्रद्धालुके संख्या कते भी ज्यादा एतऽ रहैत हेतै। देखियौ, पूरा ऊपर देखबै छी, घंटी सब टांगल छै। ई सबटा मान्यता जकर जकर प्राप्त, जकर जिनका जिनका अथी भऽ गेल छै, से सब ई घंटी बन्हने छथिन। बड़का घंटी से लऽ कऽ छोट, हर तरहके घंटी एहिमे बान्हल छै। एहि चारू साइड अहाँके मंदिर तऽ एक भी नजर नहि आबि रहल यऽ। छोट छिन एगो दूगो मंदिर अंदरमे हेतै तऽ हेतै, बाकी मंदिर तऽ नहि देख रहल छियै। इम्हर की अंदरमे आओर की सब छै से चलू देखबै। ई जे जगह छै, एहि जगह पर पूजा तूजा होइ छै, तऽ एहिठमा जे छै से कमिटीके सदस्य सब रहै छथिन। आ अंदरमे एकटा एहि जगह पर जे छै से अथी बनल छै, जतऽ भगवानके प्रतिमा अथीके पूजा होइ छनि। ई जगह छै। आ एहि साइड से हम अहाँके सेहो देखा दै छी कि की सब बनल छै अंदरमे। एतै पूजा होइ छै, हिनकर पूजा सेहो होइ छै। आओर चलू, आओर इम्हर देखबै छी। ई तऽ भऽ गेल अहाँके छिन्नमस्तिका मैयाके दरबार। ई मैयाके दरबार छै। इम्हर आओर चारू साइड घुमि कऽ अहाँके हम देखाबै छी। ई सब देखियौ, ई सब पंडाजी सबके रहैके लेल बनल छै दुनू साइड। आ जे भी सहयोग केने छथिन, तकर सबके पूरा के नाम पूरा एहिमे लिखल छै। ई ई पूरा जे छै से भऽ गेल पर्सनल अहाँके पंडाजी सबके लेल। आ इम्हर देखियौ, एहि जगह पर जे छै से आओर एकटा पेड़ छै अहाँके अथीके, धातरीम के पेड़ छै ई। एहिठमा सेहो जे देखियौ से अहाँके पूजा होइ छै। इहो सबमे पूजा होइ छै। एतऽ चारू साइड हम अहाँके घुमा कऽ देखाबै छी। ई जे दक्षिण वाला गेट छै, ई दक्षिण साइड वाला गेट छै, जतऽ से एंट्री भऽ होइ छै। यानी दू तरफ से हम कहने रहौं अहाँके, दू तरफ से आदमी अबै छै जाइ छै। एकटा तऽ हमसब आयल रहौं पुबरिया गेट से, दोसर गेट ई छै, जकर आगाँ मे अहाँके बहुत बड़का पोखरि छै। चलू, अहाँके हम पोखरि देखाबै छी। ई पोखरि लेकिन कनिक सुखा गेल छै। पोखरि सुखायल, चूँकि गर्मियोके समय छै ताहि दुआरे। तऽ एगो आमक गाछ छै आ जस्ट बगलमे जे छै से माली सब बैसै छथि। देख सकै छियै, एखन बैसलो छथि। आ इम्हर से देखबै तऽ देखियौ केहन लगै छै। ई भऽ गेल अथी। आ जस्ट अहाँके पैर हाथ धोलाके बाद, मंदिर अथी से निकलला, पोखरि से निकललाके बाद एहिठमा देखियौ, किछु नल सेहो लागल छै। पानि पीबैके व्यवस्था सेहो छै। एखन फिलहाल खराब छै, लेकिन व्यवस्था कयल छै। एहि जगह पर जे छै से पैर हाथ धोके छै। गर्मी, दुर्गा पूजा या कोनो भी एहन अबै छै अथी, एहि सबमे जे छै से अहाँ ओहि सबके पानि पी सकै छी। ई भऽ गेल मैयाके दरबार। आब अन्दर चलू। चारू साइड हम अहाँके देखाबै छी। ई दरबार छै मैयाके एहि जगह पर। आ इम्हर अहाँके जे छै से एकटा बजरंगबली सेहो छथि, ओहो हम देखा दै छी अहाँके। एतऽ हर एक पेड़के पूजा होइ छै। ई बजरंगबली सेहो छै जे देखै, तुलसी गाछ चढ़ गाड़ल छै। एहिठमा जे छै से अहाँके सेहो मैयाके, मतलब बजरंगबलीके पूजा होइ छै। आ ओकर जस्ट बगलमे ओहि सबमे मन्दिरके ऊपरेसँ देख सकै छियै जे अहाँके मिठाइ सबके दोकान बनल छै। अगरबत्ती तगरबत्ती इम्हर उम्हर सबटा बिकाइ छै। अहाँ एतऽसँ मिठाइ सब लऽ कऽ आ मैयाके चढ़ा सकै छी। ई भऽ गेल ओ पोर्शन। आब चलू अन्दरमे आओर की सब छै देखबै। ई सब पेड़ सब छै। एतऽ एगो महिखा सेहो गाड़ल छै, आओर सेहो हम अहाँके देखाबै छी। एहि जगह पर देखियौ महिखा गाड़ल छै, यानी बलि प्रदान सेहो होइ छै। महिखा गाड़ल छै जगह पर। एतऽ हम कहनिये रहौं कि एतऽ हरेक पेड़के पूजा होइ छै। लगभग हमरा लगैए जे हर पेड़के एहिठमा पूजा पाठ होइ छै। बगलमे दान पेटी राखल छै, तऽ अहाँ अबै छी तऽ दान जरूर कऽ के जायब। ई पाछाँ से देखियौ गेट केहन लगै छै। ई पाछाँ से हम अहाँके गेट देखा रहल छी। पाछाँ से देखियौ केहन गेट लागि रहल छै। ई पूरब साइड वाला गेट छै। आ इम्हर सबमे पूरा एक बेर हम पूरा अहाँके जे छै मंदिर देखा दै छी। देखियौ ई मैया छिन्नमस्तिका दरबार छनि। ई पूरा मैया एतऽ छथिन। अन्दर से चलू आओर अहाँके हम देखबै छी बढ़िआँ से कनि नजदीक से मैयाके। ई दुनू जे छै छथिन से मैयाके मेन अथी छियनि, हुनके पूजा होइ छनि। ई मैयाके दरबार छनि। कोनो एतऽ जे छै से मतलब मन्दिरके जरूरत नहि छै। एगो नीमक पेड़ छै, एहि पेड़के नीचाँमे जे छै से अहाँके मैया छथिन छिन्नमस्तिका। हिनकर की भी अथी छनि से तऽ हमरा नहि बुझल यऽ, लेकिन जे छै से पेड़ जे कहलहुँ तऽ एहि अन्दरमे जे छै से कमसँ कम 10टा 12टा पेड़ छै, गाछ छै, जकरा हर गाछमे पूजा होइ छै। एखन अहाँ अगर घुमबै, हम घुमलियै तऽ अहाँके लगभग जे छै से हर पेड़मे जे छै से पूजा होइ छै। एतऽ जे छै मेन वएह सब छै। एहिठमा देखियौ दान पेटी राखल छै। ई मेन गेट छै जाहिसँ एंट्रेंस होइ छै आदमीके। मेन गेट छै। पूरा मंदिर अहाँके घुमाइए देलहुँ। आब हमसब एतऽसँ विदा हैब, चूँकि समय कम यऽ। मैयाके प्रणाम पाती केलाके बाद एतऽसँ हमसब निकलब।